मोदी जी सोना खरीदै से मना केलखिन हैं, तऽ आब बियाह जे छै से पितरिया पहिर कऽ हैत। बाकी हमरा सबके लड़का पसंद अछि। रौ बहिं, पितरिया पहिर कऽ हम नहि बियाह तियाह करब। है तऽ कथी पहिरबही रे? सोना। ई लड़का तऽ देशद्रोही अछि। कथी देशद्रोही यौ? मोदी जी सोना खरीदे से मना केलखिन है, बैन नहीं लगेलखिन है। हम तो बचबा लेल सोना लेबे करब। यार, तोरा ईरान अमेरिका में लड़ाई चलि रहल छै से पता नहीं छौ? है तऽ लड़ाई चलि रहल छै तऽ एहिमे हमर कोन गलती? हम लड़ाई बझा देलियै दुनू के? हम किया पितरिया पहिरू भाई? एक तो ओहिना कारी छै आ पितरिया पहिरला के बाद और बप्पी लहरी जना कारी खट खट विचित्र लगते यार। चाहे जे लागी, पहिरब तऽ हम सोने। ई सार शुरुए से देशद्रोही अछि या एखन भऽ गेलै एहि बीच में आबि कऽ? जहिया से ई सार कॉकरोच जनता पार्टी ज्वाइन केलक है तहिये से दिमाग पलटि गेलैया एकर जे छै से कहू तऽ। अच्छा सुनू ने। जी सुनरी जी। बियाह जे छै से जनकपुरे में कऽ लेब। नहि जा सकै छी ने। किया? मोदी जी विदेश यात्रा करे से सेहो मना केने छथिन। लेकिन जनकपुर तऽ मिथिले के अभिन्न हिस्सा छै। लेकिन छै तऽ विदेशे में। अच्छा घूरन बाबू, सुनलहुँ हैं अहाँ के जे बेटी अछि चिरौता कुमारी, जे करिया से जे छोट बहिन छै, से सुनलिया दौड़ै में गोल्ड मेडल अनलक है। हाँ, बेटी तऽ गोल्ड मेडल अनलक है। आ बेटा? बेटा गोल्ड फ्लैग आनत खाली। बेटा गोल्ड मेडल आनत, ई सर खाली गोल्ड फ्लैग आनैया, ओहो बिनैया दुकान से। यौ मसोमात जी। जी सुनरी जी, कहू ने। हम आइ सपना सुनने छलियै जे हमरा लेल अहाँ सोना के कंगन लऽ कऽ एलहुँ हेँ। बहुत नीक, आब सपने में पहिरो लेब। चलू आइ घर पर खोछा भाँस रखले अइ। अरे हम मजाक केलहुँ है यार सुनरी जी। सुनरी जी, हम सुनरी, हमर बहु सुनरी, बाकी गामक लोग तऽ बनरा बनरी। ए सुनरी जी, मजाक केलहुँ है यार। हमहूँ मजाके करब, लेकिन छोलनी धिपा कऽ। सुनरी जी, सोना के हाल तऽ देखे रहल छियै ने अहाँ। सोने वाले कभी समझ नहीं सकते कि जागने वालों के मसले क्या है। ई के भेला? ई हमर नानी के बेटा छथिन। हाँ हाँ, ई हमर कनिया के भै भेलखिन। ईरान गेल छलखिन हनीमून मनाबऽ, पता ने की भऽ गेलनि, तहने से शून्य टाइप के भऽ गेल छथिन। ओहो हो हो हो। 26 अप्रैल को भगता से झरबा देबै। 26 अप्रैल को अक्षय तृतीया है और उस दिन गोल्ड खरीदना शुभ होता है, तो आप इस अक्षय तृतीया को यह खरीदना ना भूलें। Saffola gold oil, Daawat gold rice, Nescafe gold coffee, Amul gold, क्योंकि इस अक्षय तृतीया को तो ज्वेलरी दुकानें बंद मिलेगी पर किराना दुकानें तो खुली मिल जाएगी। और हाँ, यदि इनमें से कुछ नहीं भी खरीद पाए तो पार्ले जी गोल्ड तो खरीद ही लेवे। ई तऽ पूरा शून्य भऽ चुकल यऽ। अच्छा कारी बौआ, तोहर जिंदगी में सपना की छलौ? हमर एकटा सपना छल कि 35 बरख के उम्र तक बंगला, बड़का गाड़ी और एकटा फार्म हाउस हमरा लग भऽ जाय। वाह, 35 बरख के उम्र में एतेक चीज हासिल करे चाहे छलै। अच्छा तऽ सपना पूरा भेल कि नहि? सपना तऽ पूरा भेल, मुदा एहिमे से सिर्फ एकटा पूरा भेल एखन तक। कोन? उम्र 35 भऽ गेल हमर। राव, इएह टा पूरा भेल। रघुनी देहट वाला छोरा सब संगे और भरि दिन बैस के गोल्ड फ्लैग पी तहन हेतो सपना पूरा। सर मरा के था। है तऽ हमरा तू कुठैया तऽ हम की करू? यौ, ई लड़का हमरा ठीक बुझा रहल अइ। नहीं नहीं, लड़का में कोनो दिक्कत नहीं छै, हम तो बस मजाक केलहुँ हैं अहाँ सब सने। मजाक केलहुँ हैं बस। अच्छा अच्छा अच्छा। अच्छा घूरन बाबू, तऽ दान दहेज के जे छै से बात कऽ लै छी। दहेज में हम जे छै से बड़ा इच्छा अछि जे एकटा टीवी देबऽ चाहै छी हम, 14 इंच वाला, हमरा बड़ा इच्छा अछि। है टीवी तीवी तऽ हमरा सब लग छै हे। चलबो करैया की टीवी? हाँ हाँ। चलबियौ तऽ टीवी चल जाओ। न्यूज, ब्रेकिंग न्यूज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के द्वारा सोनाबंदी के अपार सफलता के बाद लेल गेल एकटा और ऐतिहासिक फैसला। ये राव पाए आब की पितरियो पर बैन लगा देलखिन की? पितरिया बैन हेतै तऽ आब लोग प्लास्टिक पहिर के बियाह करतै। अरे नहीं नहीं, पितरिया आ प्लास्टिक एहन छोट छोट चीज बैन करे के लेल मोदी जी लग एतेक टाइम नहीं छनि जे एते छोट छोट चीज के बैन केने फिरथिन। तऽ तहन आब सीधे बियाहे करे पर बैन लगा देल गेला है। की? जी हाँ, सही सुनलिया अहाँ। आइए कैबिनेट मीटिंग में सर्वसम्मति से लेल गेला ई फैसला, जाहिमे जे छै से बियाह करे पर पूरा पूरा बैन लगावल जा रहल अछि सरकार। सार के बियाह के बाद हनीमून मनबै के लेल विदेश चलि जा रहल देशद्रोही नौजवान सबके देखैत ई फैसला सर्वसम्मति से लेल गेल है। देश हित में सरकार जे छै से बियाह करे पर पूरा बैन लगा देलक के। हाँ राव बॉय। समस्त देश के जनता जी, अहाँ सबके पता अछि मोदी जी के आदत रहलनि है कि जड़ि पर जे छै से समस्या के जड़ि से खत्म कऽ दै छथिन। सार के समस्या के जड़ि पर प्रहार करैत एलखिन आइ तक मोदी जी, जड़ि पर। नहीं नहीं, एहि बात के विरोध हेतै, एहि बात के विरोध हेतै। नेता प्रतिपक्ष सब एहि बात के विरोध करतै। विरोध के तऽ सवाले नहि उठे छै, कियाकि नेता प्रतिपक्ष विपक्ष सब एहि फैसला में सरकार के जे छै से पूरा पूरा साथ देलकनि है। राव बॉय। नेता प्रतिपक्ष राहुल गांधी जी के कहब छनि कि जे देश में सरकार और मुख्य विपक्षी पार्टी के मुखिया दुनू जे छै से कुमार छै, ओहि देश में देशद्रोही नौजवान सबके बियाह करे के जरूरत की छै? जहन सरकारो कुमार छै, नेता प्रतिपक्ष विपक्षो कुमार छै, पक्षो कुमार छै, बियाह नहि केने छै, तऽ देशद्रोही जनता सबके, देशद्रोही नौजवान सार सबके बियाह करे के काज की छै? ई बात कहल छनि राहुल गांधी जी के विपक्ष में खड़ा भऽ कऽ कहलखिन ई बात आइए। बात तऽ ओना उचित कहि रहल छै। हम जा रहल छी। कतऽ जा रहल छै रे? हिमालय के तरफ जा रहल छी भाई। अब जिए के की करब जहन बियाहे नहि हैत तऽ। हाँ हाँ, जो जो सार। अगला न्यूज अहाँ सबके बता दी, कॉकरोच जनता पार्टी सेहो हिमालय के तरफ प्रस्थान कऽ चुकल अछि, कियाकि कहल गेलै कि एहि देश के नौजवान है भाई। भऽ गेलै न्यूज खत्म, न्यूज खत्म हो गेल। जय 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 जय। प्रिय मैथिल सब नमस्कार। 2 मिनट बस बात सुनि लिअ, फेर वीडियो स्किप करब। मिथिला वॉइस प्रोडक्शन पर हम बहुत जल्द अहाँ सबके बीच एकटा नया प्रोग्राम लऽ कऽ आबि रहल छी, जाहिमे गोनू झा के जते स्टोरी छै ओकर सीरीज रहत, ठीक छै, और साइंस फिक्शन किछु कहानी रहत बहुत रास, और मिथिला के इतिहास के बारे में जे बच्चा सबके नहीं पता छै, मिथिला के और मुगल्स के जे लड़ाई भेल रहे मैथिल राजा और मुगल्स के बीच में, और कहिया कहिया मुगल शासन के बीच में मिथिला के की सिचुएशन छलै, इंग्लिश शासन के बीच में मिथिला के की सिचुएशन छलै, ओहि सब पर हम एकटा प्रॉपर सीरीज आनि रहल छी, ठीक छै, मिथिला वॉइस प्रोडक्शन के एक्सक्लूसिव कंटेंट में, ठीक छै। तऽ ई कंटेंट में फिलहाल हम 2 गो वीडियो अहाँ सबके बीच प्रस्तुत कऽ रहल छी, एकटा गोनू झा वाला और एकटा नन्हा राजकुमार नाम से मैथिली भाषा में, ठीक छै। अहाँ सबके बच्चा देख देख कऽ ई कंटेंट बहुत किछु सीख सकैए, ठीक छै। और एकर जे सब्सक्रिप्शन चार्ज छै ओ छै 99 रुपया, ठीक छै। तऽ अगर अहाँ सब में सँ मात्र 500 आदमी सब्सक्रिप्शन लऽ लै छथिन तऽ हम पूरा सीरीजके 500 वीडियोके पूरा सीरीज बनायब, अलग अलग वेब सीरीज टाइपके, 10-10 एपिसोडके, 10-10 मिनटके, 10-10 एपिसोड, अलग अलग 500 वीडियोके, ठीक छै, जाहिमे अहाँके मिथिलाके पूरा इतिहास पढ़ायल सिखायल, मतलब वीडियोमे अहाँके देखायल जायत प्रॉपर लड़ाइ केना केना कतऽ कतऽ कोन राजा सब सङ्गे कखन लड़ाइ भेलै, प्रॉपर इतिहास। तऽ हम बस अहाँ सबसँ सहयोग माँगि रहल छी, कियाकि ई वीडियो सब अगर हम ओनाहिए यूट्यूबपर जाय दियै तऽ ओते जादा रेवेन्यू नहि बनै छै, लेकिन एकर लागत बहुत जादा छै। फिलहाल हम 2 गो वीडियो बना कऽ अनलहुँ हेँ। तऽ अहाँ सब बहुत ईजी छै सब्सक्रिप्शन लेनाइ, अहाँ सबके सिर्फ यूट्यूबपर जेबाक अइ, ठीक छै, आओर सब्सक्राइब पर जाकऽ क्लिक करबाक अइ आओर 99 रुपीज पे कऽ कऽ अहाँके सब्सक्रिप्शन लऽ लेबाक अइ। जेनाहिए अहाँ सब सब्सक्रिप्शन लऽ लेबै तऽ ई एक्सक्लूसिव कंटेंट अहाँ सबके देखेनाइ धीरे धीरे शुरू भऽ जायत, ठीक छै।